नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटी के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। दूधमती नदी कात में बालक के लाश भेटल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर में एक गोटे बालक के हत्या भेल अछि। करीब 6 वर्षक बालक के हत्या भेल अवस्था में लाश धनुषा आ महोत्तरी के सीमा में भेटल अछि। धनुषा के जनकपुर धाम उप महानगरपालिका 22 रहनिहार 22 आ महोत्तरी के पिपरा गाउँपालिका 6 बसपट्टी स्थित दूधमती नदी कात में पानि रहल झाड़ी में सोम के राति लाश भेटल धनुषा के प्रहरी उपरीक्षक बसंत रजौरे जानकारी देने छनि। बालक के एक हफ्ता पहिने हत्या क क लाश ओतऽ फेकने होब सकबा घटना स्थल आ लाश के प्रकृति से देखल गेल अछि। ई लाश किछु दिन पहिने जनकपुर से बेपत्ता भेल एक गोटे बालक के होब सकबाक प्रहरी के अनुमान सेहो रहल अछि। एक हफ्ता पहिने सर्लाही के कबिलासी नगरपालिका 7 गौर बाजार घर भेल हाल जनकपुर धाम उप महानगरपालिका 8 में टेंट लगा कर रहित आयल जिया शरण बरही के 6 वर्षक बेटा राकी बरही बेपत्ता रहल छनि। ज्येष्ठ 17 गते एक अपरिचित व्यक्ति बालक के बेपत्ता बनेने परिवारजन जानकारी देने छनि। अखन धरि बालक रॉकी भेट नहि सकल अछि। करीब गरीबी के रेखा मुनि रहल बरही के घर परिवार घुमन्ते जीवन बिताबि रहल छनि। ओ सब घुमन्ते रहल आ ठाम ठाम में टेंट लगा कर रहैत आयल छलनि। किछु महीना से बालक के माय बाबू सहित पड़ोसी जनकपुर में टेंट लगा कर रहैत आयल छनि। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपाल के अध्यक्ष कमल थापा राजतन्त्र छोड्ने एमाले प्रगतिशील आ कांग्रेस क्रान्तिकारी होब मुदा राप्रपा नेपाल वएह राजतन्त्र छोड़लेन त गलत प्रश्न केने छनि। देशव्यापी रूप में पार्टी प्रदेशव्यापी रूप में पार्टी परिचालन केने जनता माझ में राप्रपा नेपाल अभियान के क्रम में मधेश के राजधानी जनकपुर धाम में आयल अध्यक्ष थापा के पत्रकार सम्मेलन में यह जिक्र केने छथि। अध्यक्ष थापा अपन पार्टी गाय चुनाव चिन्ह के लेल सर्वोच्च धैर्य जाइत जिक्र करैत आगामी प्रदेश आ संघ के निर्वाचन अपन चुनाव चिन्ह से लड़ब जिक्र केने छथि। चुनाव में तालमेल कर विषय में अपने सब कोनो विकल्प में खुला रहल आ एजेंडा मिलल किछु संग सेहो तालमेल होब सकबाक तर्क केलथि। चुनाव हामी आफ्नै पार्टीको चुनाव चिन्हबाट लड्छौँ। देशका सम्पूर्ण प्रदेश र संसदीय निर्वाचन क्षेत्रमा हामी आफ्नै चुनाव चिन्हबाट निर्वाचनमा सहभागी हुन्छौँ। केही निर्वाचन क्षेत्रमा चुनावी तालमेल हुन सक्छ। त्यो चुनावी तालमेल भएको बेलामा पनि हामी आफ्नै चुनाव चिन्हबाट लड्छौँ र अब कोसँग तालमेल गर्ने भन्ने कुरा छ। यसको निमित्त हाम्रो विकल्प खुला छ। तुलनात्मक रूपले नेकपा एमालेसँग विगतमा पनि सहकार्य भएको हुनाले नेकपा एमालेसँग सहकार्य हुन सक्ने सम्भावना बढी छ। तर सिद्धान्त त हाम्रो विकल्प सबै। थापा जन्मसिद्ध नागरिक के संतान के निर्बद्ध रूप में नागरिकता देव, तराई मधेश के लाइफलाइन हुलाकी सड़क के बाकी काज यथाशीघ्र शुरू कर, जनकपुर धाम के श्री जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में स्वीकृत कर पर सहित के जनकपुर धाम के पार्टी के भेला केने 8 बुंदे मांग आ घोषणा पत्र समेत सार्वजनिक केलक अछि। नेपाल में थप 28 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 2120 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 7 गोटे आ 1256 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 21 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण मंगल दिन किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 9 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,154 गोटे संक्रमित नीक रहल छनि। अखन नेपाल में 107 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनकपुर से चोरी के 3 टा मोटरसाइकिल सहित प्रहरी 2 गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल जनकपुर धाम उप महानगरपालिका 2 रहनिहार 21 वर्षक राजकुमार शाह आ वार्ड नंबर 8 रहनिहार 20 वर्षक योगेश ठाकुर के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। बीतल ज्येष्ठ 6 गते जनकपुर धाम उपमहानगरपालिका वडा नम्बर 11 स्थित प्रदेश 202003 पर 4925 नम्बर के चोरी भेल मोटरसाइकिल सहित राजकुमार शाह के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। तहिना ज्येष्ठ 25 गते जनकपुर धाम 9 स्थित बाटक कात में पार्किंग क के राखल गेल प्रदेश 202005 पर 3139 नम्बर के मोटरसाइकिल चोरी कर रहल अवस्था में योगेश ठाकुर के प्रहरी नियंत्रण में लेने छल। योगेश के पूछताछ केने में ओ दोसर प्रदेश 202004 पर 6853 नंबर के पल्सर मोटरसाइकिल सेहो चोरी केने जानकारी देने बाद प्रहरी के ओ मोटरसाइकिल समेत भेटल अछि। नियंत्रण में रहल राजकुमार आ योगेश ऊपर चोरी शीर्षक के मुद्दा में थप म्याद करैत अनुसंधान आगा बढ़ाओल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। सप्तरी में यात्रु वाहक बस पलटला से एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि, संगे अन्य 10 गोटे यात्रु घायल भेल छनि। मुसहरनिया से बसपिट्टी राजविराज सड़क खंड अंतर्गत रुकनी 5 स्थित 5 किलो कहल गेल ठाम से आई 03001 ज 0277 नंबर के माइक्रो बस तीव्र गति के कारण पलट क दुर्घटना भेल अछि। दुर्घटना भेल में सप्तरी के रुकनी गांवपालिका वडा नंबर 1 रायपुर गांव के 68 वर्षक तारावती देवी यादव के मृत्यु भेल प्रहरी नायब उप निरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देने छनि। एहि दुर्घटना में गंभीर घायल भेल तारावती के इलाज के लेल राजविराज स्थित गजेंद्र नारायण सिंह अस्पताल में लऽ जाओल गेल आ इलाजक क्रम में हुनकर मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। एहि दुर्घटना में पड़ि कऽ अन्य 10 गोटे व्यक्ति घायल समेत भेल छनि। घायल सबके सप्तरी के शंभुनाथ नगरपालिका वडा नंबर 6 कठौना रहनिहार 45 वर्षक बिलेशवती देवी शाह, रूपनी गाउँपालिका वडा नम्बर 2 लौवती रहनिहार 30 वर्षक निर्मला देवी मण्डल, 32 वर्षक गौरी मण्डल, शंभुनाथ नगरपालिका 11 रहनिहार 56 वर्षक रामनारायण चौधरी, डाकनेश्वरी नगरपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 33 वर्षक लीला देवी सदा, 34 वर्षक धर्मेन्द्र सदा, रूपनी गाउँपालिका 3 कटैया रहनिहार 34 वर्षक रामा कुमारी शाह, सिरहा करजनहा नगरपालिका 8 रहनिहार 36 वर्षक ओम नारायण पासवान, हिनकर पत्नी 31 वर्षक इंद्र देवी पासवान, हिनकर बेटा 7 वर्षक आनंद पासवान समेत रहल छनि। हिनका सबके रायपुर स्थित यूनिक अस्पताल में इलाज के लेल भर्ना कयल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। ई माइक्रोबस लहान से राजविराज जा रहल छल। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा समक्ष ज्ञापन पत्र बुझौलक अछि। विगत में लोसपा संकाल गेल प्रतिबद्धता पूरा कर कहैत पार्टी अध्यक्ष महंत ठाकुर नेतृत्व में बालुवाटार पहुंचल टोली प्रधानमंत्री के 11 बुंदे ज्ञापन पत्र बुझौने अछि। विगत में विभिन्न सरकार रहल आ वर्तमान कांग्रेस नेतृत्व के सरकार गठन भेल में अपन पार्टी संकाल गेल समझौता आ प्रतिबद्धता पूरा कर सरकार के आग्रह कयल गेल अछि। प्रधानमंत्री देउवा अपन पार्टी के रखने मांग पूरा कर प्रतिबद्धता जनौने मुदा अखन धरि पूरा नहि कर सकला से पुनः स्मरण कराबऽ लेल 11 बुंदे ज्ञापन पत्र बुझायल गेल लोसपा जानकारी देलक अछि। लोसपा संविधान अनुसार जन्मसिद्ध नागरिक के संतान के अविलंब नागरिकता प्रदान कर आ वैवाहिक अंकृत संबंधी अखन धरि कायम रहल कानून व्यवस्था के निरंतरता देब, मधेश आंदोलन, थरूहट आंदोलन लगायत के विभिन्न आंदोलन में लगायल गेल झूठ मुद्दा फिर्ता कर आ मोहतरी संगे कैलाली में रहल रमेश चौधरी लगायत के राजबंदी सबके अविलंब रिहाई कर, नेपाल में विभिन्न उत्पीड़ित समुदाय मधेसी, थारू, आदिवासी, जनजाति, शिल्पी, महिला, मुस्लिम लगायत के सम्मान, पहिचान आ अधिकार प्राप्ति के लेल संविधान संशोधन कर, जनसंख्या के आधार में स्थानीय निकाय, प्रदेश सभा आ संघीय प्रदेश में सांसद में प्रतिनिधित्व के व्यवस्था कर मांग कयल गेल अछि। लोसपा किसान के मल खाद के व्यवस्था अविलंब कर सेहो मांग केने छनि। तहिना बाढ़ि भूस्खलन नियंत्रण के लेल तत्काले अल्पकालीन आ दीर्घकालीन कार्यक्रम लागू कर, तहिना विस्थापित सबके बसोबास के व्यवस्था मिलाब सेहो ध्यान आकर्षण कराओल गेल लोसपा के नेता उमाशंकर अगरिया जानकारी देने छथि। नागरिकता अहिले विहीन छ। जबसम्म संघीय कानुन बन्दैन त्यसपछि नागरिकता विहीनको अवस्थामा छ। त्यो भएर पहिला नागरिकताको विषयमा अलि छिटोभन्दा छिटो सांसदबाट पासै हुनुपर्छ भनेर उहाँले प्रतिबद्धता पनि जाहिर गर्नु भएको छ। अर्को कुरा मधेस आन्दोलनमा लागेका मुद्दाहरू, अब रेशम चौधरी लगायतका अब हाम्रो महोत्तरी जिल्लाका साथीहरू पनि निर्दोषहरू फस्नु भएको छ, उहाँहरूको विषयमा कुरा गरे। अहिले जल्दो बल्दो किसानको समस्यामाथि मल खाद अविलम्ब उपलब्ध गराउनको लागि हामी माग गरेका छौँ। लोसपा बढ़ल महंगी आ कालाबाजारी अविलंब नियंत्रण संगे पाछा पड़ल समुदाय के प्राथमिकता में रहि कऽ भूमि वितरण संबंधी कार्यक्रम लागू कर पर्व में जोड़ देने छनि। तहिना पूर्व न्यायाधीश गिरीश चंद्र लाल प्रतिवेदन सार्वजनिक कर विगत में संयुक्त लोकतांत्रिक मधेसी जनमोर्चा संग कयल गेल समझौता लागू कर लगायत के मांग केलक अछि। प्रधानमंत्री देवा ज्ञापन पत्र बुझबैत लोसपा अध्यक्ष ठाकुर, नेता राजेंद्र महतो, सर्वेंद्र नाथ शुक्ला, लक्ष्मण लाल कर्ण, अनिल कुमार झा लगायत के नेता बालुवाटार पहुंचल छलनि। गृहमंत्री बालकृष्ण खांग बर्दिया के मधुबन नगरपालिका 2 के ओराली बाजार क्षेत्र में स्थानीय के प्रदर्शन में गोली चलल विषय ऊपर छानबीन कयल जाइत जिक्र केने छथि। प्रतिनिधि सभा के मंगल दिनक बैसार में उक्त घटना संबंध में सांसद सब उठेने प्रश्न के जवाब दैत गृहमंत्री खांग प्रदर्शन में प्रहरी गोली चलेला से नवीन थारू के मृत्यु भेल आ किछु घायल भेल कहैत उक्त घटना के छानबीन अवश्य कयल जाइत जिक्र केलनि। बाघ के आक्रमण से स्थानीय घायल भेलाक बाद स्थानीय सब आंदोलन में उतरल छलनि। मंत्री खांग आंदोलन में उतरल नागरिक ऊपर गोली चलाब आदेश नहीं देला से दोषी के कार्यवाही कर प्रतिबद्धता समेत जनौने छनि। घटना संबंध में छानबीन कर गृह मंत्रालय के सह सचिव हरि घिमिरे के संयोजकत्व में 5 सदस्यीय समिति बनल हिनकर कहब रहल अछि। ओ समिति काज शुरू केने मिति से 7 दिन भीतर घटना के संबंध में स्तरगत रूप में छानबीन करैत प्रतिवेदन पेश कर कार्य दिस आगा बढ़ल जानकारी देलक अछि। तहिना ओ बाँके में भेल सामूहिक बलात्कार में संलग्न 7 गोटे के नियंत्रण में लेब आ हद धरि के कार्यवाही कर प्रतिबद्धता जनौने छनि। घटना में 16-17 वर्षक पुरुष समेत संलग्न रहला से जानकारी आयल कहैत ओ यौन हिंसा से बचाव संगे सजाय संबंध में जानकारी देव सामग्री पाठ्यक्रम में राखऽ पड़त मांग प्रति सकारात्मक रहल तर्क केलथि। स्थानीय नागरिकहरूले बाघ र चितुवाको आक्रमणलाई नियन्त्रण गर्नुपर्ने, तार जालीको व्यवस्था हुनुपर्ने, त्यहाँको जनजीवनको सुरक्षाको माग राखेर लागि सडकलाई अवरुद्ध गरेको अवस्था थियो। र दिउँसो 3:45 बजेको समयमा बर्दिया राष्ट्रिय निकुञ्जबाट रेन्जर र सुरक्षा समेतको टोलीलाई बाघ नियन्त्रणको घटनास्थलतर्फ खटाइएको थियो र सुरक्षाकर्मीहरूले बैसार में सांसद सब बर्दिया गृह मंत्री सीडीओ के निर्देशन नहीं दिलो पर गोली चलेने कार्यवाही होबो परत जिक्र केने छनि। राष्ट्रिय जनमोर्चा के सांसद दुर्गा पौडेल श्रम तथा रोजगार मंत्रालय के नाम परिवर्तन क श्रम तथा बेरोजगार मंत्रालय राख मांग केने छनि। मंगल दिन प्रतिनिधि सभा के बैसार में खर्च कटौती प्रस्ताव पेश करैत सांसद पौडेल देश के बड़का मझौला आसाना योजना आवश्यक रहलो पर ई योजना कार्यान्वयन भेल कि नहीं अनुगमन कर पर संयंत्र नहीं रहल जिक्र केलनि। ओ छोट प्रकारक योजना स्थानीय तह के जिम्मा देलो पर एहि के कार्यान्वयन केना क भ रहल अइ ताहि के अनुगमन अखन धरि नहीं कयल गेल टिप्पणी केलनि। बजट कतऽ केना क गेल अइ कार्यान्वयन भेल अछि कि नहीं कोनो मतलब नहीं रहल आ सब दिस अस्त व्यस्त के अवस्था रहल उल्लेख केने छनि। ठेक्का देलो पर ठेकेदार काम केलनि कि नहीं, विवादित ठेकेदार ठेक्का लेने बजट विनियोजन केलो पर कार्यान्वयन नहीं भेला से भौतिक पूर्वाधार मंत्रालय के खर्च कटौती कर मांग केने छनि। ओ श्रम तथा रोजगार मंत्रालय बेरोजगार मात्र उत्पादन केला से मंत्रालय के नाम बदलि कऽ श्रम तथा बेरोजगार मंत्रालय राख सुझाव देने छथि। सप्तरी में ट्रक के टक्कर से नेकपा एकीकृत समाजवादी के नेता के मृत्यु भेल अछि। टक्कर से एकीकृत समाजवादी के नेता राम नारायण चौधरी के मृत्यु भेल अछि। सोम के राति सप्तरी के खड़क नगरपालिका वार्ड नंबर 5 स्थित खरचुहिया सड़क खंड में चौधरी सवार 110 पर 4611 नंबर के स्कूटर से ना 6 ख 6399 नंबर के ट्रक टक्कर देने में हुनकर घटनास्थले में मृत्यु भेल अछि। बैसाख 30 गते सम्पन्न स्थानीय तह के निर्वाचन में चौधरी श्रृंगा नगर पालिका के प्रमुख में एकीकृत समाजवादी से चुनाव लड़ल छलनि। घटना बाद आक्रोशित स्थानीय खरचुहिया में टायर जरा कऽ अबेर राति धरि सड़क अवरुद्ध समेत केने छथि। टक्कर देने ट्रक के चालक के प्रहरी नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान आगा बढ़ेने जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। कृषि तथा पशु पंछी विकास मंत्री महेंद्र राय यादव भारत से मल आन सुनिश्चित भेल जानकारी देने छनि। भारत भ्रमण में रहल कृषि मंत्री यादव सोमदिन वतक रसायन एवं उर्वर मंत्रालय के जिम्मेवारी संभालने स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्री मनसुख एल मंडवालिया संघ के छलफल से यह सुनिश्चित भेल जानकारी देने छनि। भारत संग एहिसँ पहिने G2G प्रणाली मार्फत नेपाल मल खरीद कर कहैत समझौता क चुकल छल। 5 वर्ष के लेल भेल समझौता अनुसार पहिल वर्ष 1,50,000 मेट्रिक टन मल देब समझौता में उल्लेख रहल अछि। समझौता भेलो पर भारत से मल आन में ढिलाई भेल छल। देश में मल के हाहाकार भ रहल समय भारत संग मल के लेल नेपाल बेर बेर छलफल केलनि, मुदा समझौता अनुसार मल नहि आयल जानकारी संगे रहल अछि। मल आनल लेट भेल कारण समस्या बढ़ैत गेलाक बाद कृषि मंत्री यादव मल के विषय में बात करय लेल अपने भारत पहुंचल छलनि। वएह क्रम में ओ रसायन एवं उर्वरक मंत्री मंडविया संग छलफल केने बाद मल आनब सुनिश्चित भेल अछि। कृषि मंत्री यादव आबके 1-1.5 हफ्ता भीतरे भारत से मल नेपाल आयत जानकारी देलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। मंगल दिन नेपाली बाजार में सोन के दाम तोला में 600 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार एहिसँ पहिनका दिन के तुलना में आइ छापावाल सोन तोला में 600 रुपया से घटि कऽ 97,500 रुपया में कायम भेल अछि। तहिना छापावाल सोन एहिसँ पहिने जेहन 98,100 रुपया में कारोबार भेल छल, तहिना आइ तेजाबी सोन के दाम समेत तोला में 600 रुपया से घटि कऽ 97,000 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। तहिना एम्हर चांदी के दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में आइ तोला के 15 रुपया से घटि कऽ आइ 1,275 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।